माधव की कहब सुन्दरी रूपे, कतेक जतन भी आनि समारल, देखल नयन स्वरूपे। माधव की कहब सुन्दरी रूपे। प्रेम एवं सौंदर्य ये मानव प्राणिक संपत्ति नहीं, ये मानवेतर जीवन में सेहो पर्याप्त अछि। आजुक व्यक्तित्व परिचय में अपने सब गोटे से जे व्यक्तित्व से परिचय करायब वो 7म व 8म दशकक प्रख्यात सशक्त विद्रोही व जनचेतनाक प्रखर कवि छथि, यात्री चिंतन धाराक संवाहक आ यात्री जीक प्रिय वीरेंद्र मल्लिक जी। शुरूमे जतऽ रहियै तऽ ओहिठामके हवा पानि विचारधारा ओहिसँ प्रभावित होनाइ बिल्कुल स्वाभाविक छै, लेकिन don't be reject. जब बुद्धि ज्यादे विकसित होइ छै तऽ रिजिड नहि हेबाक चाही। तऽ पहिलका लोक छलै रिजिड रहै छलै, तैँ खाली नेगेटिव सोचै छलियै। आ जखने अहाँ मोबाइल भऽ जायब, चलनाइ शुरू कऽ देबै, नहि इहो भऽ सकै छै, इहो भऽ सकै छै, ई छै नया, तखन ने अहाँ करबै। आ आगाँ अहाँ जे दिमागमे लऽ कऽ आयल छी चलैत रहू, चलू। अहाँके जे गन्तव्य अछि ओतऽ पहुँचब, एक दिन जरूर पहुँचब, कोइ नहि रोकि सकैए। अहाँ सबसँ करबद्ध प्रार्थना अछि जे एहि कार्यक्रमके बेसीसँ बेसी लोक धरि जरूर पहुँचाबी और शेयर और सब्सक्राइब करना नहीं बिसरबै।